रे तू तऽ जे छै ने गतर गतर ई धए लेलकौ कोलर ई एगो बाप नहि छुबी ने एगो। हाँ तऽ जाँतियो केना तोरा ठीक हेतौ? तोरा तऽ पाबनि दिना सब बेमारी होइत रहै छौ की? एगो एगो ठक्कर मारैया सौंसे देश या नहि भोकैया। ये नहि सुनै छियै है ये, जाउ ने के सामान सब लाउ ने बाजार से। दबाइयो कखनी पबनी करबै? जाइ छियै रह ना, मायके नहि देखै तबियत खराब छै। नहि उठल बैठल नहि जो डार। अहाँके माय के तऽ भरि साल रहैया गेठिया धैनी। बोली लेकिन एक रेती कनि बढ़िया से भऽ जाय पाबनि छियै। अच्छा ठीक है, जाउ ने लाउ ने कनि एगो सामान सुइया सब। भकै छौ सौंसे देह ये माँ। चीरै छौ फाड़ै छौ। ला ना जानि दै छै सुत ना। एगो बियाह गो वैसे नहीं ठीक है तो दवाई आनि दे हमरा, एकटा सुइयो लगा दे। जाइ छियै दबाइ बाजार जेबै तब ना। एगो अइयै। गतर ये गतर सुनू ना, गो सुइया लाउ ना सामान सब, पबनी करबै लेट भऽ जेतै। जाइ छियै देखै नहि छी। हमरा लए दवाई करी आनि दे बाबू जल्दी हमरा। ए बुढ़िया के तऽ पबनिया में कन कनी हनहनी धऽ ले। एगो सौंसे देह चीरै छौ। मोर ना ना एगो तोड़ियो नहि दिया गे। हम एना करू ने, माय लए दबाइ आनि दै छियै बुझलियै? बाबू दवाई आन भाई कि सामान सब ले पबनी के या दवाई कन के से नहीं बुझ छियै। एगो कौन आने क्या सबटा समस्या भगवान एके दिना चलि आब छोड़ि दे, नहि कर पाबनि ताबनि। तऽ माइये पाबनि केना नहि करबै? माइये नहि तऽ अथी कतऽसँ ई पाबनि छूट जाय के बुझली ना, पाबनि लगे में सामान सब लुटवा। एगो जात ने से नहीं ठीक ये। है एगो। लुटवा जाओ सामान सब लागो, दही लऽ लेब, चूड़ा लऽ लेब आ केरा लऽ लेब के आ चीनी लऽ लेब। लाउ जुल लू जल्दी जाओ। चिड़ै एगो बाबू। देखै छी हमरा कहत हेतै एहिठिना से जाल। एगो म्या हम छी देखबी हम जाऊ। एगो चिड़ै छौ टांग हाथ गो। हमरा ला ना। एगो एगो बाबू रह न गे। एगो नहीं बचबो गो। पाबनिओ जे नहि करतियै कनिया के पेट में बच्चा छै छड़ा। बाप रे, एकरा तऽ जे होइ छै ने एकरा तऽ बाप रे बाप। गो एहन पुतौ साढ़े हर दूसरे मनो करे। मैं नहि करते पाबनि। या बड़का है के चुगलिया ही बुढ़िया ही। एगो चिड़ै छौ गो बाबू। जाओ हम जाय दै छी माय के तबे जाओ। जानि दही ना। एने कर कर। एगो बाबू गो पटकै छौ उठा। झोरा आरू ला ना। प्लास्टिक के पसोलो गेलियै किन तऽ दे जाऊ ना। एगो हमरा दबाई आनि दे जल्दी, हम नहीं जीबै गो दे छी। दू दिन रुक जाओ और समस्या है अभी। मरियो जेबही तऽ छुट्टियो भए जेतै ना। एगो म्या गो। जाउ ने ये। एगो एकरा तऽ होइ छै कखनी ने दही चूड़ा लानी या पाबी। एगो सौंसे देह फाड़ै छौ गो चिरै छौ। देखी तऽ हेतै हेतै हमरा एना के जाल। आ जाय या नहीं जाय से कहू हमरा। अरे राम छोड़ दी राम पबनी रे। तिहार। अरे बौआ गो बाबू हमर एगो मरे छौ चिरै सौंसे देह। जाउ ने जल्दी लेट भेलैया। हे जितमान बाबा हमरा माय कहिए ठीक भए जेबह और कहाँ कि ना एक पतली दही चढ़ेबो। आ ढौआ इहे देतै दही किनला। एगो बाबू गो नहीं जीबो गो। मोर इतना बुढ़िया। आबै छै तुरते चलि एबै माय गे। एगो जल्दी हमरा लए दबाई ने नहीं आ गो। एगो ना ना आबै छियौ। एगो चिड़ै छौ गो फाड़े न जाइ छौ गो गो बाबू। ए कते नटंकी करै छी या एटा एकरा बुझाइ के देह में दुख। एगो बाबू। हमरा सबके ओते देह में दुख रहे हम सब रहै छी काम धंधा करते देह फाड़िए सुतल सुतल बर्तन भाड़ा कनि मजि लेब अंगना घर बहारि लेब काम धंधा कनि घर के कऽ देबै तऽ नहि होत। एगो बिया गो मिया। बैठल बैठल पूरा देह के नस गो जमा लेलक। बाबू चिड़ै छौ गो बाबू। ये कते नौटंकी वाली बुढ़िया ई में से नहीं जाइन। जाओ नौटंकी करू हमरा बुते नहीं होता है के नौटंकी एगो बाबू। बर्दाश्त। जे मन से करू हमरा बुते नहीं होता है के उठाए भाड़ा। एगो बाबू। अपने छी हम सब। गो अनकर दुख नहीं बुझै छौ हमरा अंगना में हमरा पारै छौ। एगो बिया एगो बाबू गो। आब की भेल गे? एगो बाप एगो सबसे दे चिड़ै छौ गो फाड़ने चलि जाइ छौ कनकनाइ छौ गो। कथी करनी करे बुढ़िया के तऽ ममरखा छुने रहे भरि साल। गो बाबू गो एगो कहाँ छै बौआ गो कथी हम करू एक तऽ पबनी में कनिके मनिके ढौआ छलैया तऽ देलियै दवाई की अथी अथी के सामान सब लावला पबनी के आब एकरा दवाई कहाँ से आनि दे बुढ़िया के मछली जका कर लगही एक घंटे मोन जरा कऽ धऽ देले मरबो न करी टुनकी वाली गरतिया में जेबो न करी हमरा जान के जवाब कऽ देले नींद पड़ि गेलै भाई बुढ़िया एते जल्दी केना सुति रहतै भाई सुति रहलै सुतऽ दै छियै जनकपुर वाली ये हाँ ये मैं कखनी सुतला ये अखन तऽ अभी तुरते सुतली है है लिया अगरबत्ती केला दही अगरबत्ती के दिए दिए केला केला कते लेने छियै ये दुई दर्जन 2 दर्जन आ सेव है हाँ सब चीज छै लेना भने लऽ लेलियै मैं कखनी सुतलो चूड़ा ले लिअ भने लऽ लेलियै सब चीज एकटा झींगा पता रहि गेलो हाँ ओहो लेने आयब एहिमे कथी लेले छी कखनी सुतले मैं गुड़ है एहिमे मैं गे सुतले में अकेला उठबै छै सुतऽ दियौ ना फेर उठतै तऽ कन कनी शुरू भऽ जेतै मैं सुतऽ दियौ ने ये मैं गे अगे मेघ हड़हड़ाइ छै उठ न गे ये सुतऽ दियौ ना मैं मैं गे दुआ ई म दुनू मतार बेटा के नटंकी बड़का भारी रो मैं सामान सब हम घर में धोए मैं गे बाप रे गए जनकपुर वाली गए की भेलिए अगर बाबू गा ये की भेल ये कहिया करै छै मर गेलौ गे आय अगर नारी ले चले जाएगा ये माये अगर मैं गे अगर नारी ले चले जाएगा ये ये केना मर गई माया के चली जिंदे ये अगर जिंदगी में जहर बना गेलौगे ये माये ये अखना चले हमर माय जिंदे अरे बाबू। अगर परान उड़ा जाएगा ये कहना चलिए के चलिए के कनी काल में कली माय के खाए ला देबे अगर मैं कहे चल रे अरे हम जितिया करत रहिए तोरा खादी अगर हरा सगरी तू दवा नहीं आना जरी हमरा में आगे ये हमसे तोड़ने के लिए हम खाली देख दो दिन रही के दवाई आन दे हम क्या नहीं के लिए माय मर अगर तारा दुनिया माये केटा में आ चलेगी ये माये अगर बाबू अगर मैं आ गया अगर केना का मर गली गे ये माय लगन चलिए रखने मरवा के रोटी एक घर रखे अबे बा- निकल गए अब तोरा पावन तोरा दाला मामा जे दौगे पावन तोरा दाला मामा जे लौगे एगे आ दवाई के जरूरत चल जनकपुर वाली ये हम जे एगे दवा नहीं आना कागे अम्मा के दवाई लाइब जदी पहिने एगे एगे पवनी के सामान अनती दवाई अनती तो हमर में अगर मैं गए ये चलिए रखने माई लागिन चलिए के रखने रोटी रोटी ने खा के बुढ़िया भूखले मर गेले अगर मैं मैं आए जाएंगे अगर भगवान एकटा अगरबत्तियो सब मान जाए जाएंगे आय हम दबाई के दे हमर में हमने मर जाएगा निठेरी गए तोरा पेट में बच्चा छौ तब तू एते हमरा कर लिया हमरा जन्म अगर ठड़ा गेल कही गे अगर मैं आगे रामलाल भैया हो भौजी क्या कानै छियै ये माँ मर गेलै ठीक है रामलाल भैया हो जीता मान बाबा कखन मरि गेलो केना भेलो हमरा पटेल को ई बाजार पावन के सामान आने लग कहे छलै मैं दवा आनि दे ई निठेरी हमरा दवा नहीं आने देलकै गो एगे मैं गे पावने के दिन मरि गेल दादी हमर कहियो कोनो पावन होइ छै तऽ आबै छै तऽ खियाबै हमरा छलखिन की पता प्रिया मर जेतै आधार उम्र से कटवा जेते गे मुँहे दऽ के प्राण पर साला बाबू नहि मरल कहना रामलाल भैया नहि कहना एवरी दाबी मैं मर गेलै गो बाबू तऽ की भेलै एहि बेर पाबनि नहि तऽ पोर साल हेतै ना नहि कहना नहि कहना अगे मैं गे आ बूढ़ सूढ़ रे मरि गेलै नहि कहना रामलाल भैया नहि कहना हाँ, अब लड़ुआ केला हाथ में कते जे गई नी ठेरी गो नहि कानू भौजी नहि कानू अरे हमर माय जगह दुनिया में का करो माय ने आ बूढ़ सूढ़ भेलै तऽ मरतियै ने मर मर दियो ना ओइ साइड से कतऽ जाइ छलियै आबै छलियै तऽ कहै छलै बारे मर मर खेली दियो सूरज आ ई मौगी कहै छलै हमरा लग की नहि एली माय गे कटुआ गेल छै पूरा दादी नहि कहना नहि कहना अब जे है के से भए गेलै नहि कहना रामलाल भैया नहि कहना अरे छाती में हमारा हु कूड़ा मारे छै रे आ सबके माय 4 बजा दही चूड़ा चीनी गला चढ़े दे हमर माय आछी मा दादा कहते रे नहीं कुछ होते हो नहीं कहना बूढ़ सूढ़ चले मर गेला बूढ़ रहे ना बहुते भए गेल बीमार रहे ना तू तो दवाई और करते छला ए हमरा जे छै ने हरा सकनी जइया जे लबा ओबा ओबा छाती भौजी नहीं कानू ना अरे सूरज रे नहीं काना ना जे करे पर तो पावन तावन के दिन से सवेर सकाल करा ना अरे म्या के रोपला बम्बई गाछी काट दई रे फुलबार में का पश्चिम बरिया महार पर जे पहुंच फुलबार जा वहां में से कटवा देबै आ कफन आनै ककर पठा दई रे पटिया दै छै संजीत के कहै छियै जते सामान उठला के एतै काना नहि ने तोरो मन खराब भए जेतै ते कान में तऽ हमहूँ मरि जेबै गो, हमहूँ ए ओना नहि काना न हो भैया हमहूँ मरि अरे जेबै नहि काना न हो चुप कराबो ने भौजी ए से भेलै से भेलै माय के अंतिम संस्कार के लागी गाछ हम कहने आबै छै टोल पर सबके बस रामलाल भैया। कटा दियौ। हम सबके कहने आबै छै टोल बाँस पर कटा दियौ मेंग बुनी के समय मेंगो लागल ये लाश महक जति बेसी गल रखबै एगे दही चूड़ा के एगे चुप ना रामलाल भैया आ दही चूड़ा परो साल कहिया अब घर में एहन समस्या भए गेलै तऽ दहिए चूड़ा पर ध्यान जाइ छै अरे मैं आ गए चुप कराबू ने भौजी खाना दियो लास्ट दिन आई कम दे माई पावन के दिन देखी तऽ केहन दिन देखा देलकै ओ भगवान कहियो नहीं मिलते माई अरे रामलाल का केला छोड़ा का कता नहीं कहना ना नहीं कहना ना पावन के दिन कहता ये पानी पर वाला भ गेलै हम जल्दी सबके जल्दी कहने आबै आबै छियै। छियै। जल्दी जाओ ने कानम ने भौजी हम जानती है हमर माय हमर मर जाते हमर सास मर जाती तो हम नहीं पबनी करती है हम बहन हम दवाई करवा देती है हमरा की पता चले हमरा से बड़का गलती भऽ गेलै जितमान बाबा हमरा माफ करिया प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली दर्शक बिना अपने जे वीडियो देखलियै वास्तवमे कहल जाइ छै तऽ सबसँ पहिले जे जरूरत छै घरके परिवारके माँके खास कऽ कऽ अपन सबके जे ई जितिया पर्व छै माँ अपना बच्चाके लेल बहुत तपस्या कऽ कऽ तप कऽ कऽ ई पाबनि करै छथि तऽ ताहि दुआरे हमरा अहाँके फर्ज होइ छै कि माँ बापके भी खुश रखनाइ हमरा अहाँके सबसँ पहिले पहिलका धर्म छथि। मुदा एहिठाम ई वीडियोमे देखलियै अपने सब दवा नहि ला कऽ पाबनिके सब सामान लाबि देलकै, मुदा ओहिके कारण की भेलै कि माँके जान गवाबऽ पड़लै। तऽ दर्शकवृन्द प्लीज हाथ जोड़िकऽ विनती अछि कि प्लीज जे खास कऽ कऽ एहन वृद्ध माँ बाप होइ तऽ सबसँ पहिले हुनका उपचारके हेतु अपने सब प्रयास करी कि सकदो ओकरा खुश राखी, स्वस्थ राखी। आओर साथे साथ भगवान तऽ सबके रक्षा करै छथि, तऽ ताहि दुआरे भगवान पान नहि तऽ पानके डण्टियोसँ खुश भऽ जाइ छै। कहै छथि ने मन चंगा तऽ कठौतीमे गंगा। जितिया पर्वके सम्पूर्ण महिला दीदी बहिन सबके हार्दिक मंगलमय शुभकामना।